नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी हेडलाइन से। नेपाल में संक्रमित के संख्या 402 पहुंचल, एखन धरि 37 गोटे इलाज बाद घर घुरल। भारतक अतिक्रमण में पड़ल नेपाली भूभाग कालापानी, लिम्पुआ, धोरा आ लिपुलेख फिर्ता अनबाक प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के प्रतिबद्धता। सरकारक नीति तथा कार्यक्रम समय सापेक्ष आ देशक आवश्यकता अनुकूल रहल नेकपा संसदीय दलक नेता दीनानंद शर्मा के कथन। जनकपुर धामक बीच रास्ता में प्लास्टिक के बैग में बान्हि कऽ फेंकल अवस्था में एक नवजात शिशु के शव भेटल। आ कोरोना वायरस मृतक संख्या 3,20,803 पहुंचल, भारत में 3,170 गोटे। आब समाचार विस्तार में। काठमांडू उपत्यका में 3 सहित देशक विभिन्न जिला में 27 गोटे नया संक्रमित भेटल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार 17 से 42 धरि उमेर समूह के 24 गोटे पुरुष आ 3 गोटे महिला के संक्रमण देखल गेल अछि। मंत्रालय के प्रवक्ता देवकोटा के अनुसार झापा में 9, मोरंग में 1, सुनसरी में 1, सरलाही में 2, काठमांडू में 3, भक्तपुर में 1, मकवानपुर में 1, रामेछाप में 1, ललितपुर में 1, सिंधुली में 1, कपिलवस्तु में 4 आ नवलपरासी में 1 गोटे नया संक्रमित भेटल अछि। एहि संगे नेपाल में संक्रमित के संख्या 402 पहुंचल अछि। एखन धरि 37 गोटे इलाज बाद निक भऽ कऽ घर घुरल अछि। छ जो 17 देखि 42 वर्ष उमेरका हुनुहुन्छ, जसमध्ये 24 जना पुरुष र 3 जना महिला हुनुहुन्छ। विभिन्न जिल्लामा हाम्रो पछिल्लो अपडेटमा झापाको 9, मोरङको 1, सुनसरीको 1, सर्लाहीको 2, काठमाडौँको 3, भक्तपुरको 1, मकवानपुरको 1, रामेछापको 1, ललितपुरको 1, सिन्धुलीको 1, लमजुङको 1, कपिलवस्तुको 4 र नवलपरासीको 1 गरी जम्मा 27 जना थप सङ्क्रमितहरूको पहिचान भएको छ। उहाँहरूको स्थायी ठेगाना र उहाँहरू हाल भइरहेको, उहाँहरू हाल जहाँ हुनुहुन्छ त्यो ठेगानाको अनुसारको कन्ट्याक्टको ट्रेसिङ गर्ने काम, कन्ट्याक्ट ट्रेसिङ गर्ने काम इपिडेमियोलोजी तथा रोग नियन्त्रण महाशाखा मार्फत सुरु भइसकेको जानकारी गराउन चाहन्छु। यसरी थप 27 सहित आजसम्म कुल सङ्क्रमितको सङ्ख्या 402 पुगेको छ। बीतल 24 घंटा में 2,240 सहित एखन धरि पीसीआर विधि से 32,604 गोटे के नमूना परीक्षण कयल गेल अछि। तहिना बीतल 24 घंटा में 5,089 सहित एखन धरि 74,649 टा आरटी परीक्षण भेल अछि। प्रवक्ता देवकोटा के अनुसार प्रदेश नंबर 1 में 9,473, प्रदेश नंबर 2 में 9,216, बागमती प्रदेश में 31,197, गंडकी प्रदेश में 6,957 गोटे के आरटी परीक्षण भेल अछि। तेना प्रदेश नंबर 5 में 9,353, कर्णाली प्रदेश में 7,593 आ सुदूरपश्चिम प्रदेश में 18,870 गोटे के आरटी परीक्षण भेल अछि। विधिबाट 5,089 वटा परीक्षणहरू भएका छन्। प्रादेशिक विवरण आरडिटी विधिबाट गरिएका परीक्षणहरूको प्रदेश नम्बर 1 मा 9,473, प्रदेश नम्बर 2 मा 9,216, बागमती प्रदेशमा 13,197, गण्डकी प्रदेशमा 6,957, त्यसैगरी प्रदेश नम्बर 5 मा 9,353, कर्णाली प्रदेशमा 7,593 र सुदूरपश्चिम प्रदेशमा 18,860 गरी कुल 74,649 वटा आरडिटी विधिबाट गरिएका परीक्षणहरू पुगेका छन्। उपत्यका में 17 आ बाहर 440 गोटे क 457 गोटे आइसोलेशन में रहल अछि। प्रदेश नंबर 1 में 40, प्रदेश नंबर 2 में 137 आ बागमती प्रदेश में 78 उपत्यका सहित 1 गोटे के आइसोलेशन में रहल अछि। गंडकी प्रदेश में 2, प्रदेश नंबर 5 में 188, कर्णाली प्रदेश में 1 आ सुदूरपश्चिम प्रदेश में 11 गोटे आइसोलेशन में रहल अछि। एखन देश भरि के क्वारंटाइन में 21,623 गोटे रहल अछि। प्रदेश नंबर 1 में 1,178, प्रदेश नंबर 2 में 3,481, बागमती प्रदेश में 332 आ गंडकी प्रदेश में 359 गोटे क्वारंटाइन में रहल अछि। प्रदेश नंबर 5 में 13,638, कर्णाली प्रदेश में 699 आ सुदूरपश्चिम प्रदेश में 1,936 क्वारंटाइन में रहल अछि। आब क्वारंटाइन में लक्षण देखलपा तरीका पीसीआर परीक्षण कर पाउत। स्वेच्छा अनुसार परीक्षण क चाहने वाला व्यक्ति सबके सार्वजनिक स्वास्थ्य संस्था सबके तोकायल दर रेट में परीक्षण करेबाक नीतिगत व्यवस्था कयल गेल ओ बतौलनि अछि। प्रदेश नम्बर 1 मा 1178, प्रदेश नम्बर 2 मा 3481, बागमती प्रदेशमा 332, गण्डकी प्रदेशमा 359, त्यसैगरी प्रदेश नम्बर 5 मा 13638, कर्णाली प्रदेशमा 679 र सुदूरपश्चिम प्रदेशमा 1936 जना गरी कुल 21623 जना क्वारेन्टाइनमा रहनुहुन्छ। सरकार प्रदेश नंबर 2 में आ 5 के प्रदेश के प्रभावित क्षेत्र के केंद्रित भ क कम्ती में 10-10 गोटे चिकित्सक टोली खटेबाक निर्णय सेहो केने अछि। जनकपुर धामक कोरोना संक्रमित पत्रकार आ पुस्तक व्यवसायी परिवार के कोरोना रिपोर्ट निगेटिव आयल अछि। ओ सबके परिवार के सब सदस्य के कयल गेल पीसीआर परीक्षण कयल गेल छल। तहिना एहि परीक्षण के रिपोर्ट निगेटिव आयल जनस्वास्थ्य प्रयोगशाला के विजय झा जानकारी देलनि अछि। बीतल हफ्ता संक्रमित पत्रकार आ पुस्तक व्यवसायी कॉन्टैक्ट ट्रेसिंग के आधार में घर परिवारक 9 गोटे के स्वाब संकलन क के परीक्षण के लेल काठमांडू पठौने छल। तहिना संक्रमित व्यक्ति के संपर्क में आयल और 30 गोटे पीसीआर थ्रेट आ नोजल स्वाब सोमदिन संकलन क क परीक्षण पठौला पर रिपोर्ट आब बाँकी नि सकल नेपाल पत्रकार महासंघ के अध्यक्ष अनिल मिश्र जानकारी देलनि अछि। संक्रमित के परिवारक सदस्य के जनकपुर धाम 7 स्थित वाडा के क्वारेंटाइन में सब घर पठेबाक तैयारी कयल गेल वाडा अध्यक्ष जानकीराम साफ जानकारी देलनि अछि। कोरोना संक्रमण बढ़ि कऽ भयावह रूप में बढ़ लगला बाद प्रदेश 2 सरकार प्रदेश भरि में 305 टा आइसोलेशन बेड राखबाक निर्णय केने अछि। कोरोना वायरस रोकथाम तथा नियंत्रण प्रदेश स्तरीय निर्देशन एवं समन्वय समिति के मंगल दिन बैसल बैसार ई निर्णय केने अछि। मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय के अनुसार एखन संचालन में रहल कोरोना अस्पताल के आइसोलेशन बेड के अतिरिक्त विभिन्न जिला के अस्पताल सब में आइसोलेशन बेड थप कयल जायत। सिरहा अस्पताल में 50, सिरहा अस्पताल की माथत में रहबाक महेंद्र गनाई अस्पताल में 30 बेड, गौरी अस्पताल के माथत में रखबाक नोढ़ी सिंह इंस्टीट्यूट में 30 बेड, पोखरिया अस्पताल परसा में 25 बेड, भरदाहा अस्पताल में सप्तरी में 50 बेड, मलंगवा के अस्पताल में माथत में रखबाक अंत अल्पाई रामनारायण यादव नर्सिंग कॉलेज में 25 बेड, गजेंद्र नारायण सिंह अस्पताल राजविराज के माथत में रहबाक साई कृष्ण मेडिकल हाथ में 50 बेड आ बर्दिवास अस्पताल में 50 बेड रखबाक बतौलक अछि। बैसार प्रदेश में जारी कोरोना परीक्षण के कार्य और प्रभावकारी बनाब संबंधित पक्ष के निर्देशन देबाक एवं आइसोलेशन तथा क्वारेंटाइन के रहल संक्रमित एवं शंकास्पद खाना तथा खाजा के प्रदेश स्तरीय एकटा मापदंड बनाकऽ उपलब्ध करेबाक निर्णय समेत केने अछि। तेना रियल टाइम पीसीआर लैब स्थापना तथा संचालन के लेल आवश्यक सुझाव सलाह प्राविधिक सहयोग आ समन्वय तथा सहजीकरण के लेल राष्ट्रीय जनस्वास्थ्य प्रयोगशाला काठमांडू के पूर्व निर्देशक डॉक्टर राजू कुमार महतो के विज्ञ सलाहकार के रूप में नियुक्त करबाक समेत निर्णय केने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली भारतक अतिक्रमण में पड़ल नेपाली भूभाग कालापानी लिम्पुआ धुरा आ लिपुलेख फिर्ता अनबाक प्रतिबद्धता जनौलक अछि। प्रतिनिधि सभा के मंगल दिनक बैसार में ओ सरकार अतिक्रमण में पड़ल नेपाली भूभाग फिर्ता अनबाक निर्णय करैत आवश्यक कूटनीतिक कदम चलने औपचारिक जानकारी करौलनि अछि। ओ सोमदिन मंत्री परिषद के बैसार नेपाली भूमि समेट कऽ नक्शा पारित केने किछु दिन भीतर सार्वजनिक करबाक सेहो जानकारी देलनि अछि। हामीलाई थाहा छ भारतको भूगोल, भारतको जनसङ्ख्या, भारतको अवस्था र हाम्रो अवस्थाको भिन्नता। तर यी भिन्नताहरू न्याय निरूपणमा प्रतिबिम्बित हुनु हुँदैन, सत्य स्थापनामा प्रतिबिम्बित हुनु हुँदैन। सत्य सत्य हो, आकार प्रकार हैसियत हेरेर न्याय निरूपण र सत्य स्थापना हुँदैन पनि, स्वीकार्न सकिँदैन पनि। लिम्पुआ धुरा आ लिपुलेख आ कालापानी नेपाली भूभाग भेलासँ कोई पितायत की कहि कऽ डर मानल जेबाक अवस्था नहि रहल सेहो स्पष्ट कयलनि अछि। ओ मंत्री परिषद बैसारसँ नेपाली भूभाग समेट के नक्शा पारित भऽ चुकल आ किछु दिन भीतर प्रकाशित हेबाक जानकारी देलनि अछि। नेपाली भूमि फिर्ता अनबाक सरकारक निर्णयसँ सिंगो राष्ट्र खुशी हेबाक विश्वास अपने लेने कहैत ओ नयाँ नक्शा अनुसार के व्यवस्था करैत संविधान के अनुसूची 3 संशोधन भेल दिन नेपाल में दीपावली करबाक उद्घोष कयलनि अछि। संविधानक अनुसूची आ 3 संशोधन कर संविधान संशोधन के प्रस्ताव प्रस्तुत करबाक ई प्रस्ताव पारित हेबाक विश्वास अपने लेने सेहो स्पष्ट कयलनि अछि। कसरी सोध्न सक्नुभयो मान्यजीले, मलाई अचम्म लाग्छ कसैको दबाबमा। हिजो बेलुका नक्सा जारी भएको छ, पहिले नै त्यो नक्सा अन्तिम रूपमा जारी नभइकन छाप्ने र वितरण गर्ने कुरा हुँदैन। बेलुका नक्सा तयार भएको छ या पारित भएको छ, अहिले वितरण नहुँदा बिहानसम्ममा वितरण नभइसक्दा कसैको दबाबमा हो कि भनेर यो अलिकति सोध्न प्रश्न गर्न पनि मिल्ने खालको अलिक भएन कि। तपाईँ हामीसँग ओ आओर विषय संविधान संशोधन कयल जयबाक आवश्यकता पड़ला बाद कहैत घुमेबाक शैली में मधेशवादी दल सब उठबैत आयल मांग के एहि बेर संविधान संशोधन प्रस्ताव में समावेश नहि करबाक संकेत देलनि अछि। देशक भूगोल, जनसंख्या, राष्ट्रीयता के मापन नहि हेबाक कहैत ओ सब राष्ट्र बराबरी के हैसियत रखबाक आ संविधानक प्रयोग कर पाओल जेबाक बतौलनि अछि। प्रधानमंत्री ओली पड़ोसी अनावश्यक हस्तक्षेप केनाइ उचित नहि हेबाक कहैत केकरो चाहना के आधार में सरकार बनने आ ढलने काज नहि हेबाक स्पष्ट केलनि अछि। भ्रष्टाचार नियंत्रण आ निर्भुल सहज नहि भेला पर नियंत्रण करबाक प्रयास प्रभावकारी ढंग सँ आगाँ बढ़ौने कहैत आलोचना भेल आलोचना नहि कर आग्रह केलनि अछि। वर्तमान सरकार छानबीन करऽ लगला बाद पुराना भ्रष्टाचार के केस से बाहर आयला छानबीन बाद दोषी सब जेल में रहल कार्यवाही भोगि रहल बतौलनि अछि। केसहरू देखिएका छन्, त्यो साँचो हो। पुराना पुराना केसहरू पनि हामीले छानबिन गरेका छौँ, गराएका छौँ, त्यो साँचो हो। तर भ्रष्टाचार छानबिन गर्ने, कारवाही गर्ने, त्यसको नियन्त्रण गर्ने त्यो प्रयास तीव्रताका साथ हामी अगाडि बढाइरहेका छौँ। संविधान कार्यान्वयन कर राजनीतिक संगे भौतिक संरचना सेहो निर्माण क कऽ संघीयता के कार्यान्वयन कयल जेबाक कहैत प्रधानमंत्री ओली सरकार लोकतांत्रिक प्रतिबद्ध रहल स्पष्ट केलनि अछि। प्रतिपक्षी दल सांसद नीति तथा कार्यक्रम के बुदा नंबर 11 में उल्लेखित परिपूर्ण लोकतंत्र कमहिप्सन डेमोक्रेसी क चरित्र संबंध में प्रश्न केने छल। कोरोना के कारण अर्थतंत्र में गंभीर आ नकारात्मक असर पड़लो पर जीवन चलाओल गेला सँ कोरोना संग लड़ैत सामाजिक आर्थिक क्रियाकलाप के सेहो चलाओल जेबाक बतौलनि अछि। नीति तथा कार्यक्रम में कोरोना महत्व देने कोरोना मुक्त नेपाल सरकार के पहिल प्राथमिकता रहल ओ बतौलनि अछि। प्रतिरोध आ प्रतिरोधी क्षमता कोरोना के भेलासँ वायरस विरुद्ध प्रतिरोधी क्षमताके विकास करेबाक दिस सरकार ध्यान केन्द्रित केने स्पष्ट केलनि अछि। कम्पेयर गर्दाखेरि अहिलेसम्म यद्यपि कोरोना छोएको हुनाले कोरोनाले मरेको भन्ने परेको छ, तर त्यो विश्व स्वास्थ्य सङ्गठनको परिभाषा अनुसार हो। त्यसर्थ म भन्न चाहन्छु अवस्था वास्तवमा त्यस्तो होइन। नेपालले बेटर पर्फर्मेन्स गरेको छ कोरोना नियन्त्रणको सम्बन्धमा। हाम्रो जस्तो भूगोल छ, जस्तो खुला सिमाना छ, जसरी मान्छेहरू लुकीछिपी पनि आउन सक्ने अवस्था छ, कुनै रेस्ट्रिक्सनको स्थिति छैन। त यो फैलिसकेपछि हामी सचेत भएर के गर्ने? फैलिन भन्दा सचेत हुनुपर्ने अगाडि हो। कोरोना एउटा बहुतै तितो यथार्थ हो आज, जसले हामीलाई अत्यन्त गम्भीर बनाएको छ। त्यसको सामना गर्नै छ र म विश्वास व्यक्त गर्न चाहन्छु मानव जातिले कोरोनालाई पराजित गर्नेछ र हामी मानव जातिको विजय, कोरोना मुक्त नेपाल, कोरोना मुक्त विश्व यो निर्माण गर्नेछौँ। लॉकडाउन के पालना भेल देश संक्रमण नियंत्रण में लेबाक दिस के प्रयास सफल भेल। लॉकडाउन पालना नहि भेल देश में नियंत्रण में कठिनाई भेल कहैत ओ नेपाल सेहो शुरू सँ लॉकडाउन कयला सँ संक्रमण पसरल नहि पौने ओ दावी केलनि अछि। ओ 57,904 गोटे क्वारेंटाइन में राख सकबाक क्षमता सरकार संग भेल 30,000 सीट गुणस्तरीय रहल आ बाकी के काम गुणस्तरीय में भेल बतौलनि अछि। नेपाल मात्रे नहि भऽ कऽ कोविड-19 संगे लड़ सकबाक आ तैयार कर सकबाक अवस्था नेपाल मात्र नहि भऽ कऽ विश्व के रहल कहैत ओ सरकार सकभर प्रयास कऽ कऽ रहल स्पष्ट केलनि अछि। सरकार संग 3,307 गोटे आइसोलेशन बेड क्षमता रहल आ एखन आइसोलेशन में 396 आ टा बेड प्रयोग भेल आ 36 गोटे नीक भऽ कऽ घर घुरल ओ बतौलनि अछि। 34 जिलामे संक्रमण फैल चुकल कहैत ओ सरकार वडा वडा धरि क्वारेंटाइन निर्माण करबाक काज आगाँ बढ़ौने स्पष्ट कयलनि अछि। ओ विश्वमे कोविड संक्रमण आ मृत्युके तथ्यांक सेहो प्रस्तुत कयलनि अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली उमारी सहयोग परियोजना एमसीसी जैसक्लेस पारित करऽ खोजने बतौलनि अछि। नीति तथा कार्यक्रम उपरक परामर्श में उठल प्रश्न के जवाब दैत ओली एमसीसी पास करबाक नहि करबाक विषय आब संसद के भेल बतौलनि अछि। जेठ 2 गते प्रस्तुत कयल गेल नीति तथा कार्यक्रम के बुदा नंबर 211 में लिप्सेविदी रातोमाटी हेटौडा आ लाप्सेदी रातो रातेमाट दमौली बुटवल 400 केवी ट्रांसमिशन लाइनक विषय लिखल अछि। ओहि विषयमे सत्तारूढ़ दलक सांसद सब एमसीसी जसकेला सँ आन खोजने टिप्पणी कयने छल। प्रधानमंत्री ओली ट्रांसमिशन लाइन अनिवार्य ढंग सँ बनाओल जेबाक बात भेला सँ पाछा गेट नहि भऽ कऽ आगा ढाका सँ बनेबाक बतौलनि। लप्सीफेदी रातमाटे हेटौँडा र लप्सीफेदी रातमाटे दमौली र बुटवलको ट्रान्समिसन लाइन आवश्यक छ, नत्र भने हामीले विद्युत उत्पादन गर्ने तर विद्युत बहन गर्ने, त्यसलाई लिएर जाने, त्यसलाई ट्रान्सफर गर्ने माध्यम भएन भने उत्पादन गरेको बिजुली के गर्ने? त्यसकारण त्यो उत्पादन गरेको बिजुली उत्पादनै गर्न सकिँदैन, त्यो त्यत्तिकै मेसिन थानको लगाएर राख्नुपर्ने हुन्छ। हाम्रो जलस्रोतको धनी देश, हामी बेसरी विद्युत उत्पादन गर्दैछौँ र त्यसरी उत्पादन गरेको बिजुली अनि ट्रान्समिसन लाइन चाहिएन। त्यसकारण यो प्रश्न ट्रान्समिसन लाइन बनाउने भन्ने कुरा हो र ट्रान्समिसन लाइन अनिवार्य ढङ्गले बनाइन्छ। यो पछाडिको ढोकाबाट होइन, अगाडिको ढोकाबाट, जस्केलाबाट होइन, मूल बाटोबाट बनाइन्छ। एमसिसीले बनाउँछ, एमसिसीले बनाउँछ, एमसिसीले नबनाएर अरूले बनाउँछ, त्यसले बनाउँछ, कसैले नभए हामीले बनाउँछौँ। तर यो बन्छ बन्छ, बनाइन्छ बनाइन्छ। सरकार नीति तथा कार्यक्रम में अपन गुणगान मात्र गौण जिज्ञासा के जवाब में ओली अस्थायी सरकार भेला से दीर्घकालीन योजना सब संचालन करबाक नीति लेने बतौलनि अछि। 2 वर्ष के अवधि में सरकार 3600 किलोमीटर रास्ता निर्माण केने तथा 325 पक्की पुल बनौने ओ बतौलनि अछि। प्रधानमंत्री ओली एखनुक सरकार दीर्घकालीन योजना बना कऽ आगाँ बढ़ल जेबाक बतौलनि अछि। प्रधानमंत्री ओली उच्च मनोबल के सफलता प्राप्त हेबाक बतौलनि अछि। 13 साग में 3 टा स्वर्ण जीतने नेपाल 14 साग में 51 टा स्वर्ण जीत सफल भेल कहैत ओ बतौलनि अछि। हुन्न भनेन र सर्वसम्मतिले त्यो पारित भएको थियो। नेपाली कङ्ग्रेसको प्रतिपक्षीय भूमिका या प्रमुख प्रतिपक्षको भूमिका त्यसले न्यून गरेको थिएन अथवा त्यसबाट प्रतिपक्षको भूमिका वा प्रमुख प्रतिपक्षको भूमिका कमजोर भएको पनि थिएन। त्यसकारण नीति कार्यक्रम समयानुकूल ढङ्गले आएको छ र यस नीति कार्यक्रमले कोरोनासँग सँगै लडाइँ लड्ने, देशको हितको निम्ति काम गर्ने, देशको भूभाग फिर्ता प्राप्त गर्ने लगायतका धेरै महत्त्वपूर्ण कुराहरू र सँगसँगै सामाजिक जीवनका सबै पक्षहरूलाई सावधानी साथ सन्तुलित ढङ्गले अगाडि बढाउने कुराहरू पनि अगाडि सारेको छ। प्रधानमंत्री ओली राजनीतिक दल सबके काज में प्रतिस्पर्धा कर सेहो आग्रह केलनि अछि। सरकार के असफल बना कऽ अलोकप्रिय देखा कऽ जनता में भ्रम फैला कऽ सफलता नहि पेबाक ओ बतौलनि अछि। कोरोना संक्रमण नियंत्रण में नेपाल क रहल प्रयास सफल साबित भेल ओ बतौलनि अछि। विश्व स्वास्थ्य संगठन के मापदंड अनुसार कोरोना के कारण 2 गोटे के मृत्यु भेल कहैत ओ नेपालक अवस्था भयावह नहि रहल ओ बतौलनि अछि। मानव केन्द्रित हाम्रा प्रयासहरू पहिले मान्छे बचाउबाट सुरु हुन्छ, मान्छे बचाउबाट अगाडि बढ्छ र मानवीय सुरक्षा कोभिड-19बाट अर्थतन्त्रमा पार्ने प्रभावभन्दा जनताको जीवनमा पार्ने प्रभाव, जनताको ज्यानमा पार्ने प्रभाव त्यो पहिलो कुरा हो। पहिले हामी ज्यान जोगाउनेतर्फ लाग्छौँ र त्यसपछि यसको अर्थ अरू चिज गर्दैन होइन, तर हाम्रो प्रमुख ध्यान चाहिँ मान्छेको ज्यान जोगाउने कुरामा हुन्छ। प्रधानमन्त्री ओली सरकारक निर्णय नेपालक मानचित्रमे परिवर्तन आयल ओ बतौलनि अछि। नयाँ नक्सा जारी भेलो पर भूमि फिर्ता आन खोज सोच जेहन सहज नहि भेल ओ बतौलनि अछि। संविधानमे नक्सा परिवर्तन भेला बाद निशान छाप लगा विद्यालय के पाठ्य पुस्तक आ सब क्षेत्र में लागू हेबाक ओ बतौलनि अछि। भूमि फिर्ता कर सहज नहि भेला पर सत्य के जीत हैत अपने विश्वस्त रहल ओ बतौलनि अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली सरकार मातृभूमि के हित के सर्वोपरि ठानि के एहि के निमित्त सरकार समर्पित रहल स्पष्ट कयलनि अछि। नीति तथा कार्यक्रम पर जवाब द चुकला बाद सांसद सब राखने प्रति प्रश्न के जवाब दैत ओ सरकार केकरो दबाव में नहीं पड़ल तथा नेपाल आ नेपाली के सार्वभौमता, समानता, संविधान आ स्वाभिमान के प्राण से प्यार ठानि क यही में समर्पित भेल स्पष्ट कयलनि अछि। र हामी आशावादी हुनुपर्दछ, हामीमा गर्न सक्छौँ भन्ने आत्मविश्वास हुनुपर्दछ। हामी गर्न सक्छौँ, हाम्रै समयमा गर्न सक्छौँ। केही वर्षभित्रको कुरा हो। कोरोना नियन्त्रण गर्छौँ छोटो समयमा र त्यसपछि हामी विकास निर्माणका कामलाई अगाडि बढाउँछौँ। नेपाल एउटा विकसित राष्ट्र हुनेछ, एउटा सुखसहितको समृद्ध राष्ट्र हुनेछ, सामाजिक न्याय र समानतासहितको समृद्ध राष्ट्र हुनेछ नेपाल। हामीले भन्न खोजेका थियौँ चौतर्फी हामी विकास गर्नेछौँ। अतिक्रमित जमीन फिर्ता लेब सहज नहि भेला पर नक्सा सार्वजनिक केनाइ के दृढ़ता सार्वजनिक कयने कहैत देशक शक्ति न्याय निरूपण में प्रतिबंधित होब नहि हेबाक पक्ष में सरकार रहल स्पष्ट कयलनि अछि। ओ विवादित भूमि क समस्या समाधान करबाक लेल भारत वार्ता के टेबल में बैसनाइ के विकल्प नहि भेल आ वार्ता में सहभागी हैत विश्वास सरकार लेने ओ बतौलनि अछि। नेपाल सरकार भारत संग तनाव नहि भ क तनाव रहित मित्रता चाहने कहैत ओ भूमि संबंधी इतिहास के त्रुटि सचिया क मित्रता के उपक्रम में ल जाय पड़य में जोर देलनि अछि। ओ भूमि संबंधी विवाद सत्य आ वार्ता के आधार में टुंगिया क वास्तविक आ मन से मित्रता देखाव भारत के नेपाल सरकार आग्रह कयने ओ बतौलनि अछि। हाम्रो भूभाग भारततिर परेको वा भारतले कब्जा गरेको अहिलेको सरकार हुँदा होइन, त्यो पहिले इतिहासको कुरा हो। हाम्रो तर्फबाट छोडिएको अथवा नजरअन्दाज भएको पनि अहिलेको सरकारको समयमा होइन, त्यो इतिहासको त्रुटि हो, गल्ती हो। दुईटै सरकारले ती इतिहासका त्रुटिहरूलाई, ती गल्तीहरूलाई सच्याउनु पर्दछ। अब ती गल्ती कायम रहन दिनु हुँदैन। ती गल्ती सच्याएर मित्रतालाई सुदृढ गर्नुपर्दछ, उचाइमा लानुपर्दछ। आफ्नो आफ्नो भूमि आफू आफूले चर्चिने, आफ्नो आफ्नो नक्सा यथोचित ढङ्गले गर्ने। प्रधानमंत्री ओली स्वास्थ्य सामग्री खरीद में अनियमितता भेल प्रमाणित भेला पर कार्यवाही करबाक प्रतिबद्धता जनौलनि अछि। स्वास्थ्य संकट के राष्ट्रीय स्थिति में भेल समय स्वास्थ्य अवस्था के जटिल परिस्थिति के कारण कानून के वास्ता नहि करबाक अवस्था रहल ओ स्पष्ट कयलनि अछि। सामान्य अवस्था के खरीद प्रक्रिया नहि भ क विशेष अवस्था के खरीद प्रक्रिया भेल दावी करैत ओ निर्धारण बात नहि कर सेहो चेतावनी देलनि अछि। जांच किट में सेहो भ्रष्टाचार के सांसद सब के प्रश्न में ओ देश आतंकित भेल समय भ्रष्टाचार करऽ वाला के सरकार केकरो नहि छोड़बाक आश्वासन देलनि अछि। ओ कोरोना के महामारी से जनता के जीवन रक्षा केनाइ सरकार पहिल प्राथमिकता भेल कहैत यही बात सरकार योजनाबद्ध ढंग से अर्थतंत्र ऊपर उठेबाक स्पष्ट कयलनि अछि। ओ विदेश में भेल 40 से 45 लाख युवा के तत्काल देश भीतर आन छोट तैयारी से नहि भेला से सरकार व्यापक तैयारी में लागल ओ बतौलनि अछि। अपने विभिन्न देश में राष्ट्रमुखी सब बातचीत क रहल कहैत ओ कोरोना के महामारी समाप्त भेला बाद विदेश में रहल नेपालक आवश्यकता आ चाहना के आधार में कार्यरत देश में वा स्वदेश में व्यवस्थापन करबाक बतौलनि अछि। ओ स्वदेश में भेल नागरिक के सुरक्षा आ विदेश में भेल नागरिक के समस्या समाधान कयल जेबाक सरकार दृष्टि स्पष्ट आ क्रियाशील भेल जानकारी करौलनि अछि। युएईका उपराष्ट्रपतिसँग कुरा गरेको छु, जो त्यहाँ अहिले डिफ्याक्टो रुलरको रूपमा हुनुहुन्छ, किनभने राष्ट्रपतिज्यूको स्वास्थ्यको कारणले। अरू देशहरूमा कुवेतका प्रधानमन्त्रीसँग कुरा गरेको छु, बहराइनमा कुरा गरेको छु, ओमानमा कुरा गरेको छु, साइप्रसमा कुरा गरेको छु, इजरायलका राष्ट्रपतिसँग कुरा गरेको छु। र हाम्रो नागरिकहरू तपाईँहरूको देशको आर्थिक उन्नति, विकास, निर्माण आदिको लागि आउनु भएको हो र तपाईँहरूले अप्ठ्यारो पर्ने बित्तिकै तुरन्त लखेट्ने खालको काम गर्नु हुँदैन। र कुवेतमा कति गैरकानुनी ढङ्गले बसिरहेका 3500 मानिसहरूले अहिले त्यो कुराकानीपछि उहाँहरूले दण्ड नगर्ने, रजिस्टर गर्न दिने र इलिगललाई लिगल स्ट्याटसतिर आउन दिने, कमसेकम दण्डनीय नबनाउने र यो कोरोनाको स्थिति सिद्धिएपछि अनि कूटनैतिक तवरबाट उनीहरू त्यही संक्रमित के संख्या बढ़ैत गेल गुणस्तरीय क्वारेंटाइन बनेबाक तैयारी में सरकार लागल स्पष्ट केलनि अछि। ओ संविधान भेल व्यवस्था अनुसार आयोग गठन में विभिन्न कारण सँ विलंब भेल कहैत आब जल्दी करबाक आश्वासन देलनि अछि। जल्दी एकर अध्यादेश सेहो जारी भेल, मुदा आशंका पैदा भेला बाद जन भावना की कदर करैत फिर्ता कयल गेल ओ बतौलनि अछि। राष्ट्रिय सभा के लेल नेकपा संसदीय दलक नेता दीनानाथ शर्मा सरकारक नीति तथा कार्यक्रम समय सापेक्ष आ देशक आवश्यकता अनुकूल रहल बतौलनि अछि। राष्ट्रिय सभा के मंगल दिनक बैसार में धारणा राखैत ओ राष्ट्रिय आवश्यकता सोचाई के धरतल आ ऊंचाई के आधार में सरकारक नीति तथा कार्यक्रम किछु बड़का विस्तृत भेल बतौलनि अछि। सरकारक सोच ऊंचाई अनुसार नीति तथा कार्यक्रम सेहो बड़का भेल ओ स्पष्ट केलनि अछि। ओ लोकतांत्रिक मूल्य मान्यता, वस्तुगत धरताल, वर्तमान आवश्यकता के संशोधन, समाजवाद उन्मुख राष्ट्रीय हित आ राष्ट्रीय स्वाभिमान आ स्वाभाविकता के आत्मसात केला सँ नीति तथा कार्यक्रम समय सापेक्ष आ देशक आवश्यकता अनुकूल भेल दावी केलनि अछि। ओ सरकारक नीति तथा कार्यक्रम के विपक्ष में विचार आ राखि कऽ प्रतिपक्ष धर्म निर्वाह केने टिप्पणी सेहो केलनि अछि। नीति तथा कार्यक्रम में पुनर्लेखन कयल जेबाक निषेध के राजनीतिक भेला सँ ओना केनाइ उपयुक्त नहि हेबाक कहैत प्रतिपक्षी दल के संशोधन प्रस्ताव फिर्ता लेल जेबाक ओ आग्रह केलनि अछि। अरू देशले पनि भन्ने गर्छन्, अरू देशले नै अभ्यास गरेका छन्। एउटा वर्गको चाहिँ उत्थान गरेर अर्को वर्गलाई चाहिँ समाप्त पार्ने हामीले अहिलेको दुनियाँको कोरोना भाइरसको सन्दर्भमा देखेका छौँ। एकातिर चाहिँ मजदुरहरू सबका संसारका सबभन्दा समृद्ध राष्ट्रहरूले चाहिँ आफ्ना मजदुरहरूको चाहिँ आफ्ना रोजगारीहरूको चाहिँ ग्यारेन्टी गर्न सकेका छैनन्। समृद्धिको कुरा गर्छन्, हतियारको कुरा गर्छन्, ती हात हतियारहरू आणविक जैविक हतियारहरूले चाहिँ संसारमा चाहिँ मजदुरहरूको हित संरक्षण गर्न सकेन, रोजगारीको ग्यारेन्टी गर्न सकेन। 3.4 करोड मान्छेहरू चाहिँ अमेरिकामा चाहिँ बेरोजगार भइसके। त्यस्तै किसिमको संसारका अरू समृद्ध राष्ट्रहरू भन्ने, आफूलाई समृद्ध राष्ट्रहरू भन्नेले तिनको चाहिँ जनताको हित गर्न सकेनन्। तर यो दस्तावेजले प्रतिबद्धता जाहेर गरेको छ। हाम्रा नागरिकहरू, हाम्रा मजदुरहरू, हाम्रा श्रमिकहरू, हाम्रा चाहिँ नागरिकहरूलाई चाहिँ यसले के गर्छ भन्दाखेरि यो सरकारले, हामीले, हाम्रो सरकारले तिनीहरूको चाहिँ हक हितको चाहिँ ग्यारेन्टी गर्छौँ। कोही भोकै मर्दैन, कोही भोकै परे भनेर भन्नु पाइँदैन, भन्नुपर्ने स्थिति रहँदैन। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसक राष्ट्रिय सभा के संसदीय दलक नेता राधेश्याम अधिकारी सरकारक नीति तथा कार्यक्रम वर्तमान संकट समाधान करबाक दृष्टि अपुरू लाशा से पूर्ण लेखल कयल जेबाक बतौलनि अछि। कोविड विरुद्ध के महामारी रोकथाम तथा नियंत्रण आ आर्थिक संकट समाधानक लेल सब दल सब बीच राष्ट्रीय एकता हो पड़े में अपना सबके विमति नहि भेल कहैत अपूरो दस्तावेज के पूरा कर मात्र मांग केने ओ बतौलनि अछि। मौलिक अधिकारक कानून कार्यान्वयन होब नहि सकल कहैत ओ लोकतंत्र के नागरिक के अधिकार प्रत्याभूति हो बनी सकल this बात सरकार स्वीकार कयल जेबाक बतौलनि अछि। किन छ? किनभने संविधान सबैले पढेका छन् नि, अनुसूची 5 पढेका छन्, अनुसूची 6 पढेका छन्, अनुसूची 8 पढेका छन्, आफ्नो एकल अधिकार पढेका छन् र त्यो अधिकारको कुरा हामीले पाउनुपर्छ भनेर उनले भनिरहँदा यहाँबाट चाहिँ दिने कुराको कुनै यो योजना छ? मैले यहाँ आएर यो स्पष्ट गर्न चाहेँ, छैन। माइन्डसेट पुरानै छ अनि त्यो माइन्डसेट लिएर हामी अगाडि बढिरहेका छौँ र हामी अनि यो चाहिँ के छ भने संविधानको रक्षा गर्न हिँडिरहेका छौँ, संहिताको रक्षा गर्न हिँडिरहेका छौँ। हुन्छ, तपाईँले दिन्छु भनेको कुरा पनि दिनुहुन्न भनेदेखि त्यसको प्रकट भाव के हुन्छ? विरोधमा जानुपर्ने हुन्छ। यो कुरालाई हामीले बिर्सनु भएन। स्थानीय सरकार के दियल जेबाक एकल अधिकार नहि देला से स्थानीय सरकार के उपराग संघीय सरकार प्रति बढ़ैत गेल कहैत एहि विषय के सेहो सरकारक नीति तथा कार्यक्रम समावेश कर नहि सकल टिप्पणी केलनि अछि। राजनीतिक व्यवस्थापन के लेल आकंतिक राजनीति से एक कदम आगा बढ़ल जेबाक कहैत ओ नीति तथा कार्यक्रम में राजनीतिक व्यवस्थापन आ राजनीतिक स्थिरता के अछि कहनाइ गलत भेल टिप्पणी केलनि अछि। कोरोना वायरस कोविड-19 के कारण विदेश में अलपत्र पड़ल नेपाली के फिर्ता आना सरकार गृह कार्य करऽ लागल अछि। कोरोना वायरस कोविड-19 नियंत्रण तथा रोकथाम समन्वय उच्च स्तरीय समिति की विदेश मेलपत्र पड़ल आ स्वदेश घुरऽवला नेपाली के फिर्ता अनबाक सम्बन्ध में मोडलिटी तैयार कर परामर्श शुरू केने अछि। विदेश मेलपत्र पड़ल नेपाली सब आ क्वारेंटाइन के मापदंड विषय में परामर्श क कार्य योजना तैयार कर मंगल दिन समिति के बैसार सिंह दरबार में बैसल अछि। बैसार बाद पत्रकार सब संग बातचीत करैत कोरोना वायरस कोविड-19 के नियंत्रण तथा रोकथाम समन्वय उच्च स्तरीय समिति के सचिव समेत रहल प्रधानमंत्री तथा मंत्री परिषद कार्यालय के सचिव नारायण प्रसाद बिडारी भारत तथा तेसर देश में रहल नेपाली सबके अनबाक विषय में कार्य योजना तैयार करबाक विषय में परामर्श भेल बतौलनि अछि। समिति के बैसार 7टा प्रदेश संग समन्वय करबाक संघीय मंत्री संघ लगायत के विचार आबि चुकला सँ व्यवस्थित तरीका सँ केना आन सकत विषय में कार्य योजना तैयार कर लागल बतौलनि अछि। ओ विदेश अनबाक काज के व्यवस्थित करैत संक्रमण पसरऽ नहि देबाक क्रमश अनबाक ढंग क योजना अनबाक तैयार चरण में रहल ओ बतौलनि अछि। आज हामी दुईटा कुरामा मात्र केन्द्रित भएर यो उच्च स्तरीय समन्वय समितिले केही योजनाहरू बनाइरहेको अवस्था छ। यो भनेको मुलुक बाहिर रहनुभएका, भारत तथा तेस्रो मुलुकमा रहनुभएका, कामका सिलसिलामा जानुभएका, त्यसै गरी अध्ययनको सिलसिलामा जानुभएका, उपचार लगायत अन्य निजी भेटघाटको क्रममा विदेश जानुभएका, विदेशमा कूटनैतिक नियोग अन्तर्गत बसेर काम गरिराख्नुभएका, बिसन्चो बिरामी पर्नुभएका गर्भवती महिलाहरू वा र नेपालमा आफन्तहरू बितेर नेपाल आउनुपर्ने परिस्थिति पर्नुभएका त्यस्ता व्यक्ति महानुभावहरूलाई नेपालभित्र ल्याउने विषयमा कार्ययोजनाको अहिले छलफल भइरहेको अवस्था छ। त्यसलाई कसरी कुन ढङ्गले ल्याउँदा नेपालमा आउनेहरूलाई व्यवस्थित गर्दै त्यो सङ्क्रमण चाहिँ फैलिन पनि नदिने, उहाँहरूलाई आउनलाई पनि क्रमशः लिएर आउने, व्यवस्थित गर्दै ल्याउने ढङ्गको योजना तयारीको चरणमा हामी छौँ। आजको बैठकमा त्यो योजनाको उप छलफल भएका छन्। त्यो परिमार्जित, परिष्कृत र अन्तिम रूप भइसकेपछि त्यसको खुलासा म सञ्चारकर्मी साथीहरूलाई। समिति के बैसार में प्रदेश आ स्थानीय तह में बनल क्वारेंटाइन सबके तोकाल मापदंड अनुसार व्यवस्थित करबाक विषय में समेत परामर्श भेल सचिव बिरारी बतौलनि अछि। क्वारेंटाइन में रहऽवला सबके सुरक्षा के व्यवस्था तथ्यांक रखबाक लगायत के काज नेपाली सेना के उपस्थिति में स्वास्थ्यकर्मी सबके अगुवाई में हेबाक योजना तैयार करऽ लागल अछि। तहिना क्वारेंटाइन में बेस बैसऽवला सबके बंदोबस्ती आ व्यवस्था, खानपियन के व्यवस्था में संघीय सरकार के आर्थिक सहयोग हेबाक आ संबंधित स्थानीय तह जिम्मा लेबाक करबाक किसिम के कार्ययोजना पाओत। कोरोना संक्रमण जोखिम बढ़ला संगे प्रिंट लाइन में रहि क काज करऽवला पत्रकार सबके सो पीसीआर परीक्षण के लेल नमूना संकलन कयल गेल अछि। नेपाल पत्रकार महासंघ के प्रयास में कोरोना वायरस के जोखिम बीच नियमित रिपोर्टिंग रहल पत्रकार सबके नमूना संकलन कयल गेल अछि। मंगल दिन महासंघ के कार्यालय परिसर में 190 सँ बेसी पत्रकार सबके पीसीआर परीक्षण के लेल नमूना संकलन कयल गेल अछि। पछिला समय विभिन्न जिला सब में प्रिंट लाइन में रोकि क रिपोर्टिंग करैत आयल पत्रकार सब के संक्रमण भेल पत्रकार सब परीक्षण भेल महासंघ जनौलक अछि। धमसा स्थित अप्रवासी कामदार हकहित संरक्षण केन्द्र विदेश में रहल नेपाली के स्वदेश फिर्ता कर मांग केलक अछि। केन्द्र मंगलदिन विज्ञप्ति निकालि क विभिन्न देश में रहल नेपाली कामदार सबके स्वदेश फिर्ता करा क नेपाल में हुनका सबके व्यवस्थापन कर मांग केलक अछि। तहिना भारत में रहल नेपाली कामदार सबके सेहो सुरक्षित स्वदेश फिर्ता कर मांग कयल गेल अछि। केन्द्र विदेश सँ घुरल आ घुरऽवला कामदार के रोजगारी नहि पाबऽ धरि के लेल भत्ता उपलब्ध कराबऽ सेहो मांग केलक अछि। तहिना कोरोना वायरस के कारण विदेश में मृत्यु भेल कामदार के नेपाल में सेहो कोरोना कामदार के मृत्यु भेला पर आओर 15 लाख क्षतिपूर्ति दियल जेबाक मांग केलक अछि। तहिना परिवारक एक सदस्य के रोजगारी के व्यवस्था करऽ समेत केन्द्र मांग केलक अछि। 4 वर्ष आगा गोली प्रहार क मोटरसाइकिल लूटपाट केने घटना में फरार रहल एक व्यक्ति धनुषा से पकड़ायल अछि। पकड़ायल में धनुषा के कमला नगरपालिका 7 के चनकीय कहावाला विजय यादव अछि। यादव 2073 फागुन 1 गते सिरहा के कल्याणपुर नगरपालिका 8 अरंग के लालू खान के गोली प्रहार क घायल बनौने छल। खान घायल भेला बाद हुनक मोटरसाइकिल के नंबर 38 1334 नंबरक मोटरसाइकिल सहित यादव फरार भेल छल। घर में नुकायल विशेष सूचना के आधार में प्रदेश प्रहरी कार्यालय जनकपुर धाम से खड़ल प्रहरी निरीक्षक उमेश मान आत्मीय नेतृत्व की टोली ओकरा पकड़ने अछि। यादव यही समय सशस्त्र भूमिगत समूह मधेसी राष्ट्रीय जनतांत्रिक पार्टी क्रांतिकारी के सदस्य रहल प्रहरी के कहब छल। यादव के पकड़ के और अनुसंधान भ रहल प्रहरी जनौलक अछि। जनकपुर धामक बीच रास्ता में प्लास्टिक के बैग में बान्हि कऽ फेकल अवस्था में एक नवजात शिशु के शव भेटल अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका 6 आ 10 के बीच में अवस्थित हॉस्पिटल रोड के जायबाक बीच रास्ता में मंगल दिन भिनसर प्लास्टिक के बैग में पोका में बान्हि कऽ काठक डब्बा में राखि कऽ फेकल अवस्था में शिशु के शव बरामद भेल प्रहरी जनौलक अछि। स्थानीय अवैध संबंध में कारण जन्म भेल बच्चा के केओ फेकने होब सकबाक अनुमान केने अछि। शिशु के शव परीक्षण के लेल प्रादेशिक अस्पताल जनकपुर धाम में लऽ गेल शव फेकने व्यक्ति के खोजी भरल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौलक अछि। झापा के बिरतामोड़ नगरपालिका में मंगल दिन पिकअप वैन ठक्कर से 4 वर्षक बालक के मृत्यु भेल अछि। बिरतामोड़ नगरपालिका 10 स्थित सैनिक मोड़ से बाजार दिस जा रहल में 1 6 52 06 पिकअप के वैन वही स्थान के धीरेन राय के 4 वर्षक बेटा सुदिन राय के ठक्कर देने इलाका प्रहरी कार्यालय अनारी मानिक के प्रमुख प्रहरी न्याय उपरीक्षक मुकुंद रिजाल जानकारी देलनि अछि। हुनक अनुसार घायल भेल राय के इलाज भेल बिरतामोड़ स्थित बीएनडीसी अस्पताल लऽ जेबाक क्रम में रास्ते में मृत्यु भेल सवारी साधन चालक के प्रहरी के नियंत्रण में लेने अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्वव्यापी रूप में फैलल कोरोना वायरस के कारण मृतक संख्या 3,20,803 पहुंचल अछि। संक्रमित के संख्या विश्व भरि में 49,30,333 पहुंचल अछि। संक्रमित में से 19,28,111 गोटी इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस से सबसे बेसी अमेरिका प्रभावित बनल अछि। अमेरिका में मंगल दिन धरि 92,102 गोटे के मृत्यु भेल अछि। ओतऽ 15,52,144 गोटे संक्रमित रहल अछि। दोसर सबसे बेसी बेलायत में 34,796 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना इटली में 32,800 गोटे के जान जा चुकल अछि। तहिना स्पेन में 27,709, फ्रांस में 28,239, बेल्जियम में 9,109 आ ईरान में 7,119 गोटे के मृत्यु भेल अछि। चीन में 4,634 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना कऽ कऽ सऊदी में 329, यूएई में 227, मलेशिया में 113, कुवैत में 118, कतार में 15 गोटे के मृत्यु भेल अछि। एम्हर भारत में मृतक संख्या 3,170 पहुंचल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। नेपाल में संक्रमित के संख्या 402 पहुंचल, एखन धरि 37 गोटे इलाज बाद घर घुरल। भारतक अतिक्रमण में पड़ल नेपाली भूभाग कालापानी, लिम्पुआ धुरा आ लिपुलेख फिर्ता अनबाक प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के प्रतिबद्धता। सरकार नीति तथा कार्यक्रम समय सापेक्ष आ देशक आवश्यकता अनुकूल रहल नेकपा संसदीय दलक नेता दीनानाथ शर्मा के कथन। जनकपुर धामक बीच रास्ता में प्लास्टिक के बैग में बान्हि कऽ फेकल अवस्था में एक नवजात शिशु के शव भेटल। आ कोरोना वायरस से मृतक संख्या 3,20,803 पहुंचल, भारत में 3,170 गोटे के मृत्यु। एखनुक लेल समाचार अतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार।